ना रूसल छियै? हम केला रुसबै? हम केकरा लागी रुसू ग? पप्पू। कथी के पुप्पू? कैला ना हमरा से नाराज छी? हम कहाँ नाराज छियै? हम नहि बजै छी लेडीज से। तऽ हम तऽ अहाँके घर वाली छी ने, दोसरे लेडीज तऽ नहि छी ने। बात बुझू ने, नवरात्रि छली कहिने तऽ देहमे नहि कहने छली भिड़ेला, आब तऽ पूजा तऽ भऽ गेलै। तऽ आब केला भिड़ै छी? जाउ ने, आरो नवरात्रा करू गे ने। जाउ ने, कोनो पूजा व्रत आओर है कि नहि से करू गे ने। नहि खिसियाउ ने, अहीँके लागी करलियै ने। हमरा लागी कथी केलियै अहाँ? की भऽ गेल है? रुक कनिका, यारो देखै छी की की करैया। मानि जाउ ने। कथी मानतै? मानि जाउ ने। जाउ ने, पूजा करू गे ने, कैले हम मानू गे? ए माइके। बाप रे बा, टांग एते कतौ हिरेलकै या आँय, मुँह कान फोड़ि दितै हमरा। तऽ तू एतऽ एहि तरमे कथी करै छलियै? अरे घुसकता। हाँ। नवरात्रि केलकै कि कथी प्यार मोहब्बत के भूत पूजा भऽ गेलै एकरा। दौ कहीं ना समझबी ना, ओकरा दिमागे नहीं है। घर दुआर नहीं है छोटी बहू? अहाँ बेटा के क्यों ना रुस के जब भागी हवे से। तऽ रुसि कऽ भऽ गई है तऽ ओकरा मनवा के चाही घर में कि बहरा में पु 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 कऽ कऽ। लाज शरम सब केकरो नहीं है। एगो चौकी पर जाए, एगो मचाना पर जाए, आ दुनू के दुनू चु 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 लोल में बजर गिराबे जाए। जो कनिको इज्जत प्रतिष्ठा के ख्याल कर। जब 52 बीघा के मलकिनी केहन रोआब में रहै छलैया, करम जरिया सब। बुझिया पागल है, बीचे में चलि अभी डिस्टर्ब कर योय। कथी है? जाओ ना, घर में काम नहीं है कोनो? हाँ, खा जाओ ना ताई। हे खा जो, बाघ के बिलाइ भेटल हौ ना, जीवा कैला देबही? खसोटि कऽ खा जो। खो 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 खो। जेहन हमसब प्यारे रे कयने रही। खो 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 खो। उतरो ना। हम नहीं जाता। जा जा, घर में जे करे के तो करिहे। बाप रे बा, ये सब तो पूरा इज्जत के पानी पानी मिला देला। ये ना दुनू दियादनी करी है, आ ये कर कुटुम्ब भऽ कऽ रसीली घर में आयल है, ओ ककरा संगे खो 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 करतै? हमरा तऽ टेंशन होइए। भन्ने हमर जमाइ कतऽ कहाँ बौरल है। जाय दही, जाय दही, ठीक है, रसीली बचल है। रसीली लगमे कनिका समझा कऽ कहि दै छियै ने तऽ ओहो जर जबान है, कुछो से कुछो कऽ लेतै। हाँ, हम ठीक छियौ, लेकिन तोर देवर आ दियादनी हनीमून पे गेलू बुझाय। हाँ, घूमऽ लागी। आ हे, एगो बात कहै छी दीदी। हाँ, परेशान बुढ़िया के तऽ परेशान करै छियौ, लेकिन कथी कहियो हमरे पर भारी पड़ि जाओ, बुढ़िया मारऽ लागी दौगी हौ, तऽ जाके छोटी बहू लग नुका जाइ छियौ। हाँ, आरो तू आगा देखत जाही ना। तू जेहने जेहने हमरा प्लान बतैने छे ने, तेहने तेहने दिमाग में लिख लेने छी हम। हाँ। रसेले। हाँ। केकर फोन छलैया? हमर दीदी के छलैया। दीदी के कथू सिखबै छला? कैला दीदी कहै छलिया, बाभन बिघवा वाली के कनिका सेवा कऽ दीहिन, देह उह जाइत दीहिन। देखिए, ओते सतेलियै ओकरा, ओ हमरा बारेमे कते सोचै है। अहाँ तऽ ढाइ लोल छी, अहाँके दिमाग नहि है। सुनू, एगो बात कहू? नवरात्रा कालमे तऽ यहूँ रहियै बैठल ने? हाँ। तऽ अहाँके तऽ ई सब करऽ के तऽ मन नहि होइया ने? कैला, हमरा सर्दी भेला से खो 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 करऽ के मन करत? ढाइ लोलो से नहि, नवरात्रा जे दुनू केलकै या, ओहिके बाद देखै छियै जे जेठकी जे है मनसा, से अपना घरवला के लऽ कऽ हे। ओ प्यार करी है। हाँ, आ छोटकी जे है ओकरा तऽ धकरबी के भेटल है बिलाइ सन के घरवाला, तऽ बिलाइ के करे खाप खाप एना करी। तऽ हमरा खा जाउ लू तो। से ने, यहाँके करऽ के मन होत कि ना तऽ दीदी के फोन कऽ देबै आ एगो निकहा लड़का ताकि कऽ बियाह कऽ लेबै, तब खो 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 करैत रहब। कैला भगा देली जमाई के? ओकरे जरे कर लेती। कथी? नहीं। कथी? कर बजली जमाई से करबै? नहीं, मजाक कैलियो। जमाई से करबै? नहीं। धुर निर्लज्जिया कहीं के, वो हमर बेटी हेबे करे तब तो केना सौतीन बनल अबै छै आँय? कैला ये हमर जीजा के भाई है, तऽ किनका हम मजाको नहीं कर सकै छियै? हाँ, तऽ मजाक करू ने, एहन बात नहि बाजक होइ। तऽ कहलियै यहाँ ठीक छी, अहाँ जाउ आ घरमे देखबै जे ई दुनू यदि फेर खो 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 करैत रहत तऽ हमर अहाँ CID बनि जाउ। हमर बेटीके कतऽ कहींसँ भगा देने है अहाँ। ई यदि ओना करैत होतै तऽ हमरा कहब, हम एहि बाजी जाकऽ दुनूके रोकबाइए देबै। आ ये एगो बात कहू त, हाँ। उ दुनू अपन घर वाला घर वाली जरे प्यार करी कि दोसर जरे प्यार करे चाहे ना करी? घर वाला घर वाली जरे करे है, ओहि लए हमरा दिक्कत नहीं है। लेकिन रोड पर मान के चलू ओहिठाम अहाँ दुनू प्राणी रहबै बैठल आ रोड 10 दुआरी होइ है, 10 आदमी अबै है जाइ है, तऽ ओहिठाम आबि कऽ करबै निमन बात होतै? से तो नहीं है निमन बात। हाँ, वएह समझाबै छी। कुछो जे बाजत हमरा बारेमे तऽ प्लीज हे रिक्वेस्ट करै छी हमरा कहि देब। अहाँ पढ़ल छियै? 10 क्लास में 10 बाजी फैल छियै। आँय? हाँ, 10 क्लास तक पढ़लियै। की बुझै छियै? ए, जा जा होते जा। जाइ छी। एगो बिलाइ हमरा बुझाइया हमरा पक्षमे है, एकरासँ चढ़ा चढ़ा कऽ काम करबै छी, सबके सामनेमे बेइज्जती कऽ देबै, अकेलेमे काम रहबै। ई छौरी केहन ढाहि लोलो भऽ गेलै। हमर बेटी गेलै जेना मेजबानके लऽ कऽ तेना एक बाजी कहि दित गे माय जाइ छी, परेशानी छी भऽ गेल। जमाइ नहि ओकरासँ सिक्का बुद्धि कऽ कऽ अपना नामपर करा लै जमीन, ओकर टेंशन लगैए। आइए केहन हबै अहाँके मताइ? कखन तो जे कहबै प्यार करबै दुनू कोइ तऽ कखन तो लाठी हुरेठ देत बीचने, तऽ कखन तो बाँस हुरेठ देत। कथी अहाँके मताइ? नहि बाजू आब, अतबो बात बाजू। रुना बैसू। कैला हम बैसू? कथी भेलै एखन यहाँ? आँय, कथी भेल? नीकसँ बुढ़िया बातचीत नहीं करऽ दैही के, जतऽ नहि ततऽ बीचमे टपकि जेतै। वाह, देखलै कि ना देखलै? कनिया कैला नहीं बजै छी? कथी कहू दीदी, परेशान भऽ गेल छी बुढ़िया से। हम दुनू कोइ मचना पर बैठ कऽ बतिया छलै आ मचना तोर में से उ सब बात सुनै छलैया। देखलियै? दिमाग एक रत्ती नहीं है। हम तऽ कहै छी सब कोइ घरसँ निकलि जाउ, उहे बुढ़िया रहतै घरमे। आ दीदी एकटा बात कहू तऽ, भैया केला नहीं बोली से कहू तऽ? अहाँके बुझल नहीं है? कथी? माय क्रिया खियौने भौजी के लगा के। की जाने गेली कथी करतै। तल्ला मारि के आ चाबियो फेंक देलकै या। कैला टेंशन में छी एते? केला कथी भेल गे भौजी? नीकसँ बात नहीं करऽ दै है प्रेम उरेम वाला। हम दुनू प्राणी जे बात करै छियै कोनो तऽ बुढ़िया आबि के चटसनी बीचने बाँस कऽ दै है। 1 मिनट, तऽ हम कैला आयल छियै? रुकू 1 मिनट आबै छी। आब ई कथी करतै? यदि आउ ना, उठू ना। कथी भेलै? उठू ना भौजी, उठू ना भैया, हाँ उठा ना। कथी भेलै? कथी? लू यहाँ से प्यार करू आ हम एहन देख छी केना नी बुढ़िया प्यार कर दे, प्यार के दुश्मन बनबी। करू ना भाग कर। तहने बे हैं? ई छोरी करे पागल करा करे। भैया प्यार करा तू सब बढ़िया। है हाँ भैया आओ तू करा ना प्यार। हाँ करू, देख छी के अभी कोई जैती नहीं तऽ पहिले हमरा से लड़ लेतै तब बीच में बजतै। करा भैया। ए कथी होई है? कथी होतै? प्यार होई है। प्यार होई है? केहन छियै बेटा पुतोह के बीच में दरार बनाबै छै, प्यार ओनी कर दी भागो ई। तऽ तोरी कथी करै छै? हम प्यार करबाबै छियै। है कहाँ कोई हो प्यार करे वाला? गई गई सारी मजाक कैलियै हँसी। मजाक करिया यह छोरी के दिमाग सठिया गेलै, दिने में सपना देखऽ लगैए। केहन ई आदमी है कि जान गेलै, जते सनका बता है सबके ई भेजैए यही ठमन उठा कऽ। एकटा देवर रहै बताह तऽ ओकरा हमरा बेटी संगे बियाह करा के तऽ पठा देलकै, आ एगो बहिन है बताह तऽ ओकरा पठा देलकै। ले सब ई फूलो देवी के करनामा है, जे मन हो से कर, हमरा नजर के सामने में कोई गलत करबे सीधा चीर देबो, बस भऽ गेली। देखलियै दीदी भागि गेलै ना दुनू, कते डरपोक है बुढ़िया से, कते डराइ। कहाँ एलियै यै? आब भागि गेलै मतार के डर से नहि आब अपने दुनू कोइ के छोड़ि देत। केहन छियै भौजी? केहन केना हमरा फंसा देलियै या? कतऽ फंसा देलियै? वही हम दुनू कोइ के प्यार करबाबै छलियै, फंसा के भागि गेलियै। केना भेलियै? हम तऽ ओकरा उल्लू बना के चलि एलियै या। गे माय गे, अहीं छी नहि से ओहि बुढ़िया से जीत जाइ छी, हमरा सब बहुते तऽ नहि होतै। तऽ आइए बुढ़िया अहाँ जब भगलियै तऽ हमरा कहि दिअ के चाही रसीली अहूँ भागि जाउ। केना कहि दितियै? मना नहि तऽ बुढ़िया जाइनो जैतियै, बेसी कसि के हल्ला कऽ दितियै तऽ। कनिका से बचि गेलियै, नहि तऽ हमरा मारि दिती उ बुढ़िया। आब अहाँ सबके प्यार नहीं करा देब हम। गे माय गे, इहो पिता गेलै। आब की करबै आँय? घरमे जे कहै छियै प्यार करबै तऽ ओ बुढ़िया ढुकि जाइ। घर लगा लै छियै तऽ झालमा तकै, खिड़कीमा तकै। बुझाइ बुढ़ियाके कोनो काम नहि हइ, खाली अपने सबके डिस्टर्ब करऽ मने रहै। आ ऊपर सब मारि पूजा पाठ करबो बोलो, धिया पुता नहीं हुई। बुढ़िया तऽ कखनो भेंट तऽ कर ही नहीं दै के, एकलो रही नहीं दै, तऽ कतऽ से होतै? भगवान कथी है, गोदी में आबि के धऽ देतै धिया पुता। सेहे तऽ बात है, बुढ़ियाके सबसँ बड़का बेमारी।